अपनो मस्त रहू और सबके मस्त राखो। कहलकै जे जिसका मस्ती जिंदा है वो हस्ती जिंदा है, जिसका मस्ती जिंदा है वो हस्ती जिंदा है। और इनको देखकर लगता है कि कुछ लोग जबरदस्ती जिंदा है। हाँ, थपड़ी बजैत रहते तऽ कनिक नीक लगते। हे कैमरा वाला है, आँखि ठीक छ ने तोहर? कैमरामैन जे धिया पुता में बेसी उचक्का रहै छै भविष्य में ओ कैमरामैन बनै छै। हाँ, एकटा छौड़ा अहिना रहै कनाह, ओकरा बाप बेर बेर घटक अबै घुरि घुरि चलि जाय, कहते एकर तऽ एकटा सी एफ एल फ्यूज छै। हाँ, घटक अबै घुरि कऽ चलि जाय, घटक अबै घुरि कऽ चलि जाय। बाप कहलकै सुन, आब तू जे छै एकटा कैमरा कीन ले आ फोटोग्राफी शुरू कऽ दही, जखने घटक आबौ तू ओकर फोटो खींचऽ लगिया, ओ एकटा आँखि देखबे नहि करतै, कियाकि आँखि मारऽ के परमिशन तऽ तोरे भेट जेतौ। हमरा देश में 2 गोटा के इंटरनेशनल परमिट भेटल छै आँखि मारऽ के। हाँ, आब राहुल गांधी आ मोदी जी के नहि तुलना करबै गप में, हम से नहि कहि रहल छी। एकटा बाबा रामदेव के, दोसर कैमरा वाला के, ई 2 गोटे और छै केओ कनाह की? नहि, कनाह के कनाह नहि कहियौ। कन्हा के अगर कनाह कह के मन हुए तऽ कहियौ भाई तोहर बायां आँखि ततेक सुंदर छौ जे दहिना हरदम निहारैत रहै छौ, तऽ ओकरो नीक लगतै। हाँ, एकटा नेताजी रहथिन, हुनकर एकटा सी एफ एल फ्यूज रहे, तऽ कनिया संगे कार में बैस कऽ जाइत रहथिन, तऽ कनिया के कहलखिन प्रिय आज इधर की मार्केट बंद क्यों है? कनिया हुनकर कहलकै हे प्रियतम थोड़ी देर इंतजार कीजिए, जब हम इधर से वापस इसी रोड से आएंगे तो इधर की सारी दुकानें खुली हुई मिलेगी। क्या क्यों करते, एकटा आँखे रहे गोल। तो कनाह आदमी ओना फोटोग्राफिंग करै छी बौआ, हमरो बड्ड नीक लगैया, लेकिन कहै छी सुभाष आ यहीं के थ्रू हम एतऽ छी, एकटा हमर फुल साइज फोटो लऽ लिअ आ ओकरा साफ कऽ कऽ एकटा फ्रेम में लगा कऽ अपना घर के बेडरूम में टांगि देबै। ई बात एहि दुआरे कहै छी कि अहाँ तऽ भरि राति रहै छियै फोटोग्राफिंग में, कम से कम अहाँके घर में कोनो मर्द के मौजूदगी तऽ रहत। तैं देखियौ फोटो खिंचबऽ के हमरा बड्ड सेहनता। पहिने दिल्ली में की होइ छै, ओतऽ अहाँके भरि राति फोटोग्राफर फोटो खिंचलक, भोर में ओकरा प्रेस रिपोर्टर सब आबि कऽ ओहिमे से निकहा निकहा फोटो चुनि चुनि कऽ लऽ गेल आ ओकरा अखबार में छापि देलक। एक बेर अहिना भेलै अवंतिका में, हमर विद्यापति समारोह के फोटो अखबार में छपेलै, देखलियै 5 दिन के बाद वएह फोटो जिलेबी के दोकान पर में अखबार राखल। एकटा अंग्रेजनी एलै, ओ अखबार पर में जिलेबी दऽ कऽ खेलकै, जिलेबी खायल भऽ गेलै, तब जे हमरा फोटो पर चाशनी लागल रहै ओकरा मोने मोने कहलियै अमेरिका जाइके अवसर नहि भेटल, लेकिन कोनो अंग्रेजनी हमर मुँह चाटि रहल यऽ। लेकिन 5 दिन के बाद देखलियै वएह जिलेबी के दोकान, एकटा छौड़ा एलै आ ओ जिलेबी खा कऽ कागज नुरिएट कऽ जखने फेकलकै 4टा कुत्ता मिल कऽ ओहि अखबार के चाटऽ लगलै। हम कहलियै आइ के बाद जिंदगी में फोटो नहि खिंचायब, के कुकुर से मुँह चटबायत। तऽ बाबू ई फोटोग्राफिंग वाला सब ओतबे करै छै, ई सब तऽ एते खतरनाक छै जे ऊपर से राधे भाई आ डाँड़ के नीचा बिपाशा बसु बना दै छै। भाई गोर लगै छै, तू सब ककरो बिगाड़ि सकै छह, ककरो बना सकै छह। हँ, ई सब बड्ड खतरनाक। सबसे बड़का गप तऽ होइ छै जखन पत्रकार सब अहाँके माइक लऽ लेत आ कैमरा लऽ लेत, ककरो टांग टूटल छै, ककरो हाथ टूटल छै, ओकरा जाके पूछत हम बताइए आप कैसा महसूस कर रहे हैं? अपना टूटतो तब ने बुझबी जो कैसा महसूस होता है। ओ बेचारा के एकटा टांग टांगल छै। हँ, अहिना करोल बाग में दिल्ली में बम ब्लास्ट भेल रहे तऽ सब रहे अस्पताल में, जतेक एकटा तरकारी बेचऽ वाला रहे ओकरो बेचारा के टांग डैमेज रहे, ओहो अस्पताल में पड़ल। ओकरा प्रेस रिपोर्टर जाके कहै छै हाँ बताइए आपको कैसे पता चला कि बम ब्लास्ट हो गया है? वो कहलकै सर हम तरकारी बेचै छलियै ये, एकटा जर्दा वाला डिब्बा एतने टा के गुड़कैत गुड़कैत एलै आ हमरा कान लग में उठि के एलै, कहलकै फट, हम बुझलियै बम फूटि गेलै। बताउ महाराज, बमो फूटऽ के अरे ई कैमरा वाला सब बड्ड खतरनाक होइ छै। हम हकीकत कहि रहल छी महाराज, सहरसा में बाढ़ि आयल, सब अपन अपन सामान ताकऽ में लागल, आ ई कैमरा वाला एकटा कैमरा लगा देलकै, दोसर माइक, आ कहै छै एकटा घोघ तन्ने रेडीज रहै ठाढ़ होकर, कहै छै बताइए आपका क्या क्या खो गया है। वो बेचारी तेने रहे, कहलकै देखिए ना सब कुछ तो हेबे है, बउआ के पप्पे नहीं मिलते हैं। आब ओ दिल्ली के पत्रकार सब, ओकरा की पता जे बउआ की होइ छै। ओ एकटा बुढ़िया के जाके पूछलकै, आंटी जी ये बउआ क्या होता है? आ अरे बउआ ये बेटा के बउआ को होइ छै। कहलकै ओ मतलब बेटा, अच्छा आपके बच्चे के पापा नहीं मिल रहे? कहाँ देखिए ना वह नहीं मिलते हैं। अच्छा बताइए कैसे थे वो? तो वो कह लगले, घुरमल घुलमल केस था, हे मोती सन सन दांत था, हे छुरिया सन के नाक था, बड़े स्मार्ट था। बुढ़िया पाछा में रहे, कहै छै गए सौतीन गए झूठे गए गए नहीं हो कैमरा वाला, एकर घर वाला के तो मुंह में नहीं एको गो दांत था, ने माथ पर में क्या था, घोकचल घोकचल गाल था, ये झूठे का कहती है। तो भगतन्नी कहै छै काकी हिन चुप रहत ने, ई सब टीवी वाला छै, निकहा ताकि के आनि देतै जी। अरे वाह, आइ काल्हि तऽ आब तऽ बाबू कनिया बड़ा खराब चीज छै, नीको चीज छै तऽ खराबो छै। हम एकटा महिला के देखलियनि टिकुली, आब तऽ टिकुली के जमाना खत्म भेल जा रहल। ओना हम देख रहल छियनि हमर आंटी चाची छथिन मंच पर मे, ओ टिकुली सटने छथि। पहिने सिनुर घोड़ा अबै छलै, ओहि सिनुर घोड़ामे आंगुर दऽ कऽ घोकारैत घोकारैत जखन पूरा मिल जाइ छलै तऽ एतेक टाके माथ पर मे टिकुली होइ छलै। हम एकटा काकी के पूछलियै, काकी ई एतेक टाके टिकुली के मतलब? अरे बउआ रे, घर वाला के सुहाग नहि छै रे। हम कहलियै ओ सुहाग के बड़ा नीक जगह पर रखने छै, दुनू आँखि के बीच में, एम्हर ओम्हर नहि भटक जाय। आओ बाबू, लेकिन अब ओ सुहाग के आहा, अगर ओ टिकुली पुरुष छै, सुहाग छै, तऽ ओकर स्तर देखियौ धीरे धीरे कोना घटलै। पहिने एतेक टाके छलै, तब एतेक टाके भेलै, तब एतेक टाके भेलै, तब मखमल वाला भेलै, तब प्लास्टिक वाला भेलै। आब आब तऽ एकटा रहै छै गोलका, ओहि पर से एकटा लमका साटल रहै छै, माने सुहाग दू दूटा घर वाला। आ सबसे बड़का गप होइ छै, कोनो पार्टी में चलि गेली आ देखली गे तोरा साड़ी संगे तोहर सुहाग मैच नहीं करै छौ, हमर वाला तू लऽ ले, अपन वाला हमरा दऽ दे। माने घर वाला के हेरा फेरी आब सेहो होइ छै। आ सबसे तऽ भाई दिल्ली में बड़ दिक्कत होइ छै, लोक खाइ छै बाहर आ राधे राधे घर में कलक। तऽ ओ जे नहाय लेल बाथरूम में गेली तऽ ओ सुहाग के उतारि के ओहि टोटी में साटि देली, आ ओहि सुहाग के टोटी में साटि देली। आ बौआ के गर्मी छुट्टी भेलै, अगर गाम चलि एली तऽ ओहि सुहाग के ओहि बाथरूम में कफ, ठंड, मलेरिया, टाइफाइड, कालाजार सबटा बीमारी धल मरत बियाह किया केलह। तऽ इएह छै आइ काल्हि पुरुष के स्थिति जी। तऽ तैं एखनो बाँचल छी अहाँ सब। हँ, दिल्ली के तऽ देखबै तऽ हँसिए लागत। आगा में स्कूटी चलबैत रहै छै कनिया, पाछा में घर वाला बैसल रहै छै। लेकिन मिथिला में अखन हम देखै छी, आहा, हमरा तऽ फेर याद आबय लगैया ततेक गप मिथिला के गप करै छी। अखन देखै छियै नवका नवका बियाह होइ छै, छौड़ा सबके नवका मोटरसाइकिल कीन लेलक, अपने रहल 1 लीवर के, कनिया रहल 6 लीवर के, ओकरा पाछा में बैसा लेलक क्विंटलिया पट्टा के आ चलल। आ कोनो हुच्ची में मोटरसाइकिल पड़ि गेलै तऽ तर में ओ सटहा छौड़ा, तै पर से ओ मोटरसाइकिल, आ ओहि पर से ओ क्विंटलिया पट्टा कनिया मरत बियाह किया केलक। हकीकत छै जीवन के। एक बेर जोर से सब गोटा थपड़ी बजा दियौ। बहुत नीक, अहाँ सब जय हो, जय हो। आभार। रखबारी के ई स्नेह तऽ हमरा सब साल भेटैत है और हम आभारी छी सत्यम भाई के और एतऽ के पूजा समिति के और संगे संगे कैमरा वाला छोटा वाला छौड़ा के। हमरा कहैया भैया अहाँके लोकेशन तऽ बिहार में देखबैया। हम कहलियै हँ छी बिहार में तऽ कतऽ देखेतऽ? तऽ भैया अबियौ ने। हम कहलियै कतऽ? तऽ रखबारी में प्रोग्राम होइ छै, अहाँ नहि एबै? हम कहलियै, कहलकै जे हँ नोता नहि पेहानी बुढ़वा बना गेल कहानी, हमरा कतऽ से? तऽ अहाँके हम एखने बात करबै छी। सत्यम भाई के मोबाइल थमा सत्यम भाई कहलखिन अहाँके अबाक यऽ, हमर बापक दिन छै जे सत्यम भाई के बात काटि देबै। दौड़ले धड़फड़ायल एलहुँ हेँ और अहाँ सभक जे एतेक नीक मुस्की देखै छी तऽ परमात्मा के शुक्रिया अदा करै छियनि जे हमर मिथिला अहिना लहलहाइत रहै, अहिना हँसैत रहै, जे राधे सनक मैथिल कलाकार आबि कऽ कऽ अहाँ सबके ठोर पर हंसी बांटैत रहए। एक बेर जोर से अहाँ सब अपना लेल थपड़ी बजाबी। और आओ चलै छी मंच के आगा बढ़बैत। एखन बड़ा सुंदर गीत डॉली सुनबै छलथि तऽ कहलकै जे बना लो महल पर महला मजा नहीं आता, बना लो महल पर महला मजा नहीं आता, यदि एक कमरा माँ बाप के लिए खाली न हो, भीड़ लाख जमा कर लो आनंद नहीं मिलता, अगर भीड़ से जोरदार ताली न हो, यदि भीड़ से जोरदार ताली न हो। तैं झमटगर थपड़ी बजबाक चाही। और चली आब मंच पर आमंत्रित करऽ जा रहल छी। एखन मिथिला में एकटा नव दस्तक आवाज देलकै और ओहि आवाज के नाम छै मंटू मिश्रा। एक बेर चाहब जे दुनू हाथ खोलि कऽ स्वागत करी भाई मंटू मिश्रा जी के। ऑस्ट्रेलिया के प्लेयर दुनू भाई, पत्रकार ओकरा पूछने रहे जे आप इतना फास्ट क्यों खेलते हैं, टेस्ट मैच में भी आप छक्के चौके ही केवल लगाते हैं। तो डेविड हसी बहुत सुंदर गप कहने रहे, कहने रहे जे मेरा जिस उम्र में सिलेक्शन हुआ है टीम में, अगर मैं चौके छक्के नहीं लगाऊंगा, सिंगल लेने में लग जाऊंगा तो टीम से कब ना बाहर हो जाऊंगा। तो तय जय अवस्था में जय उम्र में हमर मंटू भाई मंच पर दस्तक देलखिन ये, तो आब हुनका फटाफट 20-20 खेलऽ पड़तनि, टेस्ट के आब गुजारा नहीं छै। तैं चाहब जे एक बेर जोर से थपड़ी बजबाक चाही मंटू जी के लेल। हाँ, ओना क्रिकेट के गप चललै तऽ याद अबैया महेंद्र सिंह धोनी जखन वर्ल्ड कप जीतल रहे, रिकी पॉन्टिंग हारि कऽ गेल छलै तऽ ओकरा कनिया देलकै प्लेट में चाय पियै लेल। तऽ पॉन्टिंग कहलकै जे एक तो हिंदुस्तान में महेंद्र सिंह धोनी मेरा मजाक उड़ाया, ऊपर से तुम भी मजाक उड़ा रही हो, ये प्लेट में क्या चाय दे रही हो। पॉन्टिंग के कनिया कहने रहे जे आप प्लेटे में चाय पिया के आदत डाल ले, कप तो तोहर बाप धोनी उठा के लग ले ता पीबा कतऽसँ। तऽ बाबू क्रिकेट छै और किछु बात एहनो होइ छै सर जे बाजि जाइ छै लोकके नहि बुझऽमे अबै छै, हम की कऽ सकै छियै, कर्मक दोष। हाँ आओ चलै छी एखन मंच बहुत सुंदर। कहलकै नैन लड़बे नहि कयल तऽ प्यार केहन, मैथिली में शायरी राधे भाई के कलम से उपजल। नैन लड़बे नहीं कैल तो प्यार केहन, बात बनबे नहीं कैल तो विचार केहन, जकरा लेल हाथ में मेहंदी रचेलहुँ ओ तकबे नहीं केलक तो श्रृंगार केहन, ओ तकबे नहीं केलक तो श्रृंगार केहन। तैं प्यार छै, प्यार के प आधा मोहब्बत में, ब आधा इश्क में, स आधा प्रेम में, र आधा, आ लोग कहै छै हमरा प्यार भ गेल। हट, प्यार त्यार नहीं होइ छै। हाँ आओ चलै छी हम अपन प्रेम के परिचय मंच पर दी। बस एतबे कहब कि प्रेम परिचय के पहचान बना दै छै, प्रेम वीरान के गुलिस्तान बना दै छै। राधे अपन बीतल कहैया कोनो आनक नहीं, प्रेम तऽ हर व्यक्ति के महान बना दैत छै, प्रेम हर व्यक्ति के महान बना दै छै।